राम जी के इच्छा से हम अपना बेटी सासुर जा रहल छी बेटी के बिदागरी कराबै ला, कियाकि 2 दिन के बाद हमर पोता के मूड़न छै आ हमर बेटी कहलकै बाबू आबऽ ने बिदागरी कऽ के लऽ जेबहक तभिए हम अयबह आ नहीं तऽ नहीं अयबह। आँय ओनाहितो हमर जमाए नहीं रहै है गाँवमे, आँय ओ बाहर परदेश खटैवला छै, तऽ सहीमे अकेला केना अयतै बेटी। कहलियै जाइ छियै अपने से बिदागरी करा कऽ आ लऽ कऽ चलि अयबै अपना बेटीके, ठीक रहतै। आँय सब सर कुटुम्ब आयत, हमर ओ 2-3 गो बेटी आयत, ताहिमे 2 गो बेटी अयबे करत, फूल दाइ आ लाल दाइ। आँय आइ फोफी नहि जायत तऽ केना सुना सुना लगत अङ्गना घर, ताहि दुआरे जाइ छी फोफी बेटीके अपन बिदागरी कऽ कऽ आ लऽ अयबै अपना ओतऽ, ठीक रहतै। बुढ़ियो कहलकै सबेर सकाल जाओ ताकि सबेर सकाल चलि आब। गे दाइ गे दाइ, कते दिन के बाद हाँ नैहर जाके मौका हमरा मिलल ग, ओहो भतीजा के मूड़न में। आय कहत नहीं तो कहत रहे अपना घर वाला के हमरा नैहर जाय दे नैहर जाय दे, सबसे मिले के मन करे। हाँ तो काहे ला जाओगी, अपना घर पर में रहो ना, काहे ला जाओगी, अपना घर का काम काज देखो। लेकिन आखिर में मौका आबि गेलै। आय अरे नहीं घर वाला के साथ जाइ छी, लेकिन कम से कम हमहूँ तो जाइ छी ना सबसे मिल लेबै। ओनाहि तो अकेले थोड़ी ना जेबै, बिदागरी करबा तऽ हमर बाबू अबै, हमर बाबू अपना साथे लऽ कऽ जेतै। बाबू के साथे और मन लगतै और निक लगतै हमरा तो रही में। चना पट्टी वाली हाँ आ ये कहाँ जाय के तैयारी हो रहल छै? ये दियादनी हम ना अपन नैहर जाइ छियै। नैहरा जाइ छियै? हाँ। कोन काम छै जे नैहर में जा रहल छै? अरे हमर भतीजा के मूड़न छै। ओ भतीजा के मूड़न छै? हाँ ताहि दुआरे जाइ छियै। हाँ देखै छी कहिया से कहै छलियै अहाँके दियोर के कि हमरा जाय दिअ जाय दिअ नैहर, तो नहीं जाय दे छलखिन। हाँ बोलो काहे ला जाओगी, आखिरकार हमर भतीजा के मूड़न है त कहलियै त, लेकिन जाय दे। अच्छा अही बहाने जान त सबसे भेटो मुलाकात हो जाए। हां इहा दुआरे आ त बहिनो सब आयत ना। बाप रे बाप हमर सब बहिन एतै और ओहो सब त के अपन सखी सहेली सब सबके बजा के मिल के तकर बाद ये। हां हां त अच्छा ई बताओ कई दिन पर चलि अबै? जाइ छी त कम से कम ओते दिन के बाद जाइ छी त 1 महीना त रहबै ये। ओ नहीं तो अहाँ के दियोर त नहीं है। हाँ ठंडी में हमरा ठंडा लगत। ठंडी में जाइ छी नैहरा त भाई जर से चलाइ कहि के त भाई नहीं नहीं कहा के चल लियो। कहिए दियादी। हां ये हम त बाजार जलाल छली कहेला अहाँ के बाजार। हां अब तो हम नहीं जा सकब। और कहली कि एगो बात ये दियादनी। हां कहू ना। हम त जाइ छी कनी घर द्वार के ख्याल रखबै की हम। ठीक छै अहाँ जाय दिन ले नहीं अबै त हम झाड़ू लगा देबै, दिया उआ बारि देबै घर में। सएह ने? सएह त दुआरे दियादनी ने कतौ जाइ अभी त काम अबै। आ 1 महीना अहाँ के नहि रहै के है? अरे कहै छियै अहाँ के दियोर रह देथिन तब न। अहाँ जे रहै छियै न तब कोनो बात जाइ छियै बाजार हाट चलि जाइ छियै, ओना अकेले नहि हमरा मोन लगै छै। तो भी अगर हम चलि जेबै त साग तोरा केकरा साथे जइबै? हां मौगी ने कन्हा में पाछा गे, हमरा से नहीं हो तो बाचा गे। समयो ने दै छै अब जजमानी में खाली जाइ छै। अरे कथी ला तू हमर पीछा करै छै? किया ने पीछा कर? लेट भ रहल जाइ छै जजमान के यहाँ पूजा कराबै के। बच्चा के यहाँ एतै समय नै देबै तो। देखै छी देखै छी गई गई तोरा कहै छौ घर गेला कि नै गेला? घर नै गेला गेला। हैं सब दिन कम नहीं होइ छै की केकरो के नै होइ छै उपतो जे उत्पन्न करबै ना। हैं सब दिन खाली घरे में रहिए कि जब जजमान के यहाँ पूजा पाठ है मरनी हनी है सुई श्राद्ध सब करावे पड़ते ना। सब दिन यह करैत रहू वंश कहिया बढ़ते? ए त वंश अखने हम बढ़ा दिए। हैं आ हमरा से होय वाला है वंश बढ़े के? अहाँ बुते नहीं हेतै त दोसर छोरा मोरा बुते। जा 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 ई की बात हमरा ने शौक होइ छै खेलबै के। अरे सब के शौक होइ छै कि धिया पुता खेलावे, लेकिन कोनो चीज समय पर होते ना। हैं अखन जाइ छी हमरा लेट भ रहल जाय। नहीं नहीं जाय के चल एली घर पर। देखै छी देखै छी देखै छी देखै छी करै छी। आ नहीं त बात हेतै। गेला कि नै गेला गेला? हैं नहीं जेबै घर पर, लेट भ रहल है जजमान हमरा बात कहते लेट से जेबै त दिमाग खराब केने। जा जाओ वापस जा लौट के जा लौट के। नहीं हम नहीं जेबै, हमहू जेबै। तू कता जेबी गई गई तू कता जेबी? हमहू जेबै। तू जाबी पूजा कराबे ले, तू जाबी पूजा कराबे। नहीं तो हमरा के ना मारत ना तो लकबा तो तो गोर पूछला तो देखी देखी देखी। नहीं तो हम दोसर जगह उड़ाए जबो देख लिए से के तू गाड़ी देबी? हां गाड़ी नहीं देबे। कता जेबी तू? कोन छोरा मरला तो बात तो हम चल जा। हां तो जाऊ रह जाई। हां तो ठीक छै, जब बाद में नहीं पछते रह त फेर कथी। देखी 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 से देख लिए मारबो कि हम सीधे हम पीठी के देबो। चुपचाप चल घर में। हां ठीक छै, हम चल गेले दोसर जगह त खाना खाया घर में पड़ा रही है। देख लिए तू। बाप रे बाप, माथा के भुका देलक। आँय कहे ने भुट्टी मौगी के घुट्ठी में बुझ, से मौगी हमरा कपार में सटि गेल, कहाँ कता से बथा गेल। आँय कतौ जाइ छी जजमान के यहाँ, कतौ पूजा पाठ चाहे कुछो कराबे ला तऽ पीछा धेने रह, पछोड़ धेने रहैया। आँय चुपचाप गेला कि नहि गेला? आ नहि जेतै घर पर तऽ आबै छै जजमान के यहाँ से, तकर बाद ओकरा हम बढ़िआँ से सीधा करबै, बढ़िआँ से इहे से एरिएबै हम। भुका के ई हमरा राखि देलक, एकरा से हम परेशान परेशान भऽ गेल छी। दाई हाँ बाबू जल्दी कर न, जल्दी तैयार हुआ, जल्दी चलो। बाबू हम तैयार छी, कनी बस ठंडी के चादर उधर सीटर उटर राखि ले छी। हौ आय कत जाय ओकरा केकरा से मांगे ला हम नहीं बुझै छहक आय? तू तऽ जानबे करै छहक, अगर लेट हेतै तऽ तोहर माय तेहन हस हमरे 10टा बात कहत। नहीं पूछो कत माय, हम माय के कहि देबै कि माय के हमरा चलते लेट भ गेलै, बुझला? तू ओइला नहीं घबरा। से नहीं नहीं बुझतौ। आय देखै छहक दिन भरि तऽ हमरा पर लगले रहैया, चम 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 क्या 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 के ले रहैया हर हमेशा। हो बाबू भरि गाँव के खियब ना भोज में, बुआ के मुरन में? हाँ गे दाई कहलकै आब तोहर भाई आ सब जने हो न? हाँ हाँ जते के मैं भोज खेने सबटा में सब जने खाइ छल, खाइ छल कि नहीं खाइ छल? चला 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 जल्दी चला। हां चार दल ल कनी जाइ छियै, पैसा दऽ देबै नाता के हम त, बुझल है कनिया? हां नत वाला पाई की सब बनेलियै? ओ काकी की बात, कनी दऽ दी तू खाइ ले। कनी खाना नहीं खेलखिन से? की खाओ? अच्छा बैठ। की हल्ला गुल्ला भेल छै ने घर वाला से? हल्ला गुल्ला? हां एहि दुआरे हम खानो नहीं बनेलियै। खाना नहीं बनेलखिन? न काका से हिनका किया होइत रहै छन? उ कखनो हमरा लग समये नहीं दऽ रहल छै, खाली जजमानी में जा रहल छै। से तो सही बात है, सही बात है। से भुवन में निकले छै कि आबि गेल 10-1 बजे राति में आबि। ई मौगी तऽ हमरे एतेटा छै, आकाश जे एकरा से हमरा बियाह भऽ गेल रहितै तऽ कते नीक रहितै, जोड़ी एकदम मैचिंग मैचिंग करतै। आँय कनि सुनियै की सब बतियाइ छै। अरे बाप, सही में अगर हिनका जे काका सही से समय दीतन त हिनको घर में 2-4 गो बाल बच्चा रहितन, बेटा पुतोह रहितन। लेकिन कते के देखै छी त हमरा अथी होइत रहैया, हमरो एकटा खेलबैत रहिती। की करथिन माय? कहलन कि के भेलखिन ई अपने दाई? बगले के काकी लगथिन। ई पंडित कहै हा की कहै छ बाबू, हिनकर घर वाला पंडित जी छथिन, हरदम जजमानी में, हरदम जजमानी में, कहियो नहीं घर पर रहले, ने कहियो बेचारी के समय देलकै, तैसे तो धिया पुता ने कोटा भेलै। कनिया ये हां यहाँ के बाबूजी है? हां हमर बाबूजी छथिन। बोली बड नीक लागैया, एकदम मीठा मीठा बोली। बात ये ना हमर भतीजा के हमर नैहर में मुड़न छै त हमर बाबूजी हमरा ले आयल छथिन, बुझला? ते दुआरे कहलो काकी हम खाना पीना त नहीं बनेलियै हन, कहले जाय के तैयारी करे लगलियै, सबेर सकाल जाय के या किछ खजुरिया हम हिनका दऽ दै छियै, नैहर ला बनौने छलियै। दाइ गे कहलिया कि खाना पीना नहीं बनेलक त बना ले ना, तूहो खा लिह, हमरो कनी भूख लगे गेल है, कनी लेटे से चलब। खाबह? हां हां। अच्छा त बाबू एहन कोन बात छै, हम जल्दी काकी हिनकरो खाना बना लेबो, नहीं तो भूख ले एलौ हन। अच्छा बाबू तो हम कोई बात नहीं, हम तुरंत के तुरंत बना देबै। बढ़िया से बात राखि दै। अच्छा लाबो हम खाना के तैयारी कर छै बाबू, बैठ आइल काकी से बतिया ना तू। हां जा ना बतियेबे करबै की। कहलहुँ अहाँ इएह गाँव के छियै? इएह गाँव के छियै। अहाँ के स्या पंडित या नहीं? हाँ, अपना से बेसी सुख नहीं होइया, मान तान नहीं करैया। मान तान नहीं करैया बुझियौ। हाँ एक हमर बौआ जे केतनो मानै छी ओकरा, केतनो सेवा करै छी तैयो एको बेर नाम जस नहीं लैया। हाँ हर हमेशा हमर बौ हमरा गाइरे दैत रहैया। से ये हमरा घर वाला बुझियौ हरदम। अहाँ लेकिन मानै छियै नहि? हम तऽ खूब मानै छी, ओ हमरे ने मानदान करै। अहाँके से नहि मानैया, हमरा बहु नहि एको रत्ती मानैया। हाँ बुझियौ दुनू गोरा के जोड़ी तऽ एकदम मैचिंग मैचिंग करि रहल छै। से तऽ एक रंग छै, एके हाइट के छी दुनू गोटा। कहलहुँ कि हँ हमरा से हँ बहुत दूरी मतलब नहि लड़ेबै? हँ अहाँ जे कहबै से हम करब। तऽ चलू ने कनि कातमे, हमरा शौक है बच्चो भजीता नहीं वो तो शौक निकला खेलबो। अरे बच्चा के की बात करै छी, बच्चा लेबै तऽ हमही दऽ देब बच्चा, ओहि लए की बात छै। हँ तऽ चलू ने कातमे गप सप करै छी नीक जकाँ। देखियौ दिल के बात अहाँ हमरा खोलि के कहि सकै छी, हम अहाँके कहि सकै छी, कियाकि दुनू गोटाके जोड़ी एक मिलै छै। हमर दुख अहें बुझि सकै छी, अहाँके दुख हम बुझि सकै छी, दोसर तेसर के बुझतै? ताहि दुआरे कहै छी चलू चलू। बाबू कहले बड़ नीक पतर का चाउर है, कनी आलू धऽ के खिचड़ी बना लिअ, जल्दी में भऽ जेतै। लेकिन हमर बाबू कतऽ चलि गेलै जल्दी में? जा काकी काकियो नहि छथिन, बाबूजी नहि है, कहाँ गेलै दुनू कोइ? बाप रे बाबू, हो बाबू, बुझो ये बुढ़बा बुढ़िया आखिर घसकले तो घसकले कतऽ? जजमान तेते ने दान दक्षिणा दऽ देलकै कि धऽ के उझेल देलकै। जे जे कहलियै कि जजमान हमरा ई चाही ओ चाही सब दऽ देलकै। कहाँ गेलौ ये पंडितान? ये पंडितान लिया झोरा पकड़ू, झोरा पकड़ू। अरे तोरी के घरों में ने पंडिताइन है, हैं? ई कतऽ चलि गेलै? ई मोगिया के जे है घर में प्यार नहीं ठहरै है, हमेशा यगने अगने बौआल घुरै है, ओ यगना ओ यगना ओ यगना बन हुलकी भऽ गेल हन, हुल हुल करैत रहै है। एना करै छी दान दक्षिणा वाला मोटा चोटा धऽ दै छी एते आ जाइ छै देखै लए। आखिर ई हमर पंडिताइन गेलै तऽ गेलै कहाँ? अब लगे आबू आबू सजनी नैन लरंग, अब लगे आबू आबू सजनी नैन लरंग, हम छी सजना अहाँके, हम छी सजना अहाँके, एना नहीं लजाओ, अब लगे आबू आबू सजनी नैन लरंग, अब लगे आबू आबू सजनी नैन लरंग। किया एते लजाइ छी अहाँ हमरा से? अहाँ से हम लजाइ नहि छी, कनि हम अपना स्या से हमरा डर होइत रहै। धुर भाई, स्या पर अखन तक मोह माया हेबे है। आय आइए यहाँ स्या के बिना रखल छी आ हमहूँ अपना बहू के बिना रखल छी। आय बहू इएह अछैत लेकिन सुख नहि कहियो पेलहुँ, अहूँ के स्या इएह अछैत कहियो सुख पेलियै? से तऽ नहि पेलियै। आइ तक बच्चो भेल? अखन तक तऽ नहि भेलै। कहू अहाँ, ताहि दुआरे कहै छी अहाँ हमरा से कखनो नहि लाजायल करू। अरे आब अहाँके सजना छी, मानदान करबै ने? अरे मानदान केना नहि करबै, केना नहि करबै? अरे जे जे यहाँ कहबै से से करै लए तैयार छी, घबराइ कथी लए छी? तहन तऽ आओर बढ़िआँ बात। हमरा से गला मिल लिअ, गला मिल लिअ। गेदाय गेदाय गै जे खतम भए गेलै यऽ से भोरे धूक धुका कऽ कऽ खाना बनेलियै, तै दूगो जरना ले जाइ छी। कथी लए घबराइ छी? एकदम बता। आहा कते सकून मिलैया, गेदाय गेदाय ई के है? कते सकून मिलैया। की कहै छी? अरे एहन प्यार भऽ गेल अहाँ से हमरा, बुझियौ अहाँके बिना तऽ आब नीके नहि लगतै हमरा। गेदाय गेदाय ई तऽ चौरा पट्टी वाली के बाबू छै आ मंगला पंडित के घर वाली, दुनू कैसे प्यार होल? कोन प्यार हो गेलै? देखै छी आगे दुनू कथी करै छी। कहलहुँ की हमरा साथे उड़हरबै? हो चलू ने तऽ उड़हे रे चलू। गेदैया गेदैया ई तऽ बुढ़बा कहै छै पंडितबा के बहू के हमरा संगे उड़हरबै। ई बुढ़िया के देख बुढ़ारी में प्यार मोह पर सुझे। हम तऽ जा रहल छियै चौरा पट्टी वाली के आ मंगला पंडित के दुनू के बोला के देखा देबै। अभी जे हम टोकि देबै तऽ गाले माले दुनू लगा के जीत जेतै, से हम जाइ छियै ओकरा बोला के लबै। कहलहुँ हँ उड़हरि के कतऽ जेबै? कतौ छै जाइके कमी छै। एना करब पंजाबे चलि जायब, नहि तऽ बीकानेर चलि जायब। बाबू छा ई बुढ़वा कहीं के नाक कान कटैते हमरा बुझाइया। अइले हमर बिदागरी करवावा ल जाला हमरा, आ से कहाँ चल गेलै बुढ़िया के साथ से नहीं जान। बाबू ये पंडिताइन, पंडित जी काका ई छथिन? हां कनिया पंडिताइन के देखलियै हन। केना कहिए बुढ़वा के, केना कहिए कि बुढ़िया हमरा अंगना आयल छलै, हमरा बाप साथे कतऽ कहाँ गेल छै, केना कहिए? की सोचै छी? देखलियै ने पंडिताइन के? अब हिनका से की छुपाबियै, सबटा हिनकरे गलती छन। आय हमर गलती? हिनकर कनिया हमर बाबू के बिगाड़ देलकै। हमर कनिया अहाँ के बाबू के बिगाड़ देलकै? बात ई छै कि हमर बाबू आयल छलै हमरा बिदागरी करा के ल जाला, हमर भतीजा के मुड़न छै हमर नैहर में। हाँ। हिनकर कनिया हमरा अंगना आयले खाना मांगा, ओतबे ने हमरा बाबू के देखल के हमर बाप जरे लुसुर फुसुर कथी कहाँ घुस घुस घुसुर फुसुर बात केलकै आ हमर बाप के लके कतौ ना चलि गेलै। अरे तोरी के देखियो जे बात के डर छलै से बात भऽ गेलै। कहै छलै हमरा मगिया जे तू ने टाइम देबही तऽ दोसर छोरा मर्दवा संग उड़हरि जेबै। अरे वएह तऽ बात है, ई टाइम नहि देलखिन। कहै है मर्दवा हमरा टाइम नहि दे, हमरा अखन तक बच्चा नहि भेल है, कहियो तऽ कनिया आ तऽ जोर हमर बाप के लके कतऽ कहाँ आखिर गेलै कतऽ दुनू? हमरा नहि पता, टोला मोहल्ला सब तर यहाँ के बाबुओ गायब है कना। गेदाय गेदाय चल जा देखी देखी चौरा पट्टी वाली छे अहाँ सबके चाय लेने के अहाँ रगड़ा रगड़ छै करै छै, बाप नि पजिया उबल करैया। बाप पजियल करै है तऽ? अरे की कहै छी अहाँ? अहाँ के कहलियै ई की बाजै छी? सहिए तऽ कहै छियै। गेदाय गेदाय की कहू, हमरा तऽ कहितो लाज लगैया। किया की बात है से? ये की बात है? उ खरगोश चाचा के बैगन बाड़ी नहीं है? हाँ। गे तही में अहाँ के बाबू आ पंडित जी के कनिया दुनू एना क के भर पाजा क के कइने आ बोल। बाप रे बा, गे पंडित ताई ना कान कटा देला, ना कान हमर कटा देला रे बा। हमर बाबू केहन है? अरे ओतबे नहीं, अहाँ के बाबू कहै छल पटनी ताइन के या पंडित ताइन चलू दुनू कोई भाग जाय छी। बाप रे बाप, सुनलखिन? उड़हर जतै। हां ऐसे पहले उड़हरतै, जल्दी चल। कहां है चल, जो ऐसे पहले कि दुनू उड़हर के भाग पकड़ ले तो, पकड़ ले तो। ना कान काटे बाबू हमर छोड़। आ नैना कनी मिलालू ये पंडितन कनिया, नैना कनी मिलालू ये पंडितन कनिया, नैना कनी मिलालू, नैना कनी मिलालू। बाप रे बाप, देखियो देखियो अहाँ अपना बाबू के। नैना कनी मिलालू ये पंडितन कनिया। हाँ हाँ, खूब नैना मिला लिया, खूब कनी नैना मिला लिया। फोटोग्राफर बजा दिया बाप रे बाबू, बाप, फोटो ए। खिंचा ली। हां बाप रे ला शरम नहीं होई। आइ हो तोरा। की कर छली? केहन की कर छली एकरा साथ तू? हां की कर छली? हैं? किया ना अपन जोगाड़ खोजबे? अच्छा तू अपन जोगाड़ खोजबी, हमरा में कथी कमी है? हमरा में कथी कमी है? अब सब चीज कमी छे, समयो न दै छै नै किछो। अच्छा तो हमरा बाप के फसवला समय न देबे त के मतलब कि तू दोसर छोरा मर्दवा संगे चल जेबही? ओ जकरा सके मुना ई हट्ठा कट्ठा मर्दवा के छोड़ के ई बंठा भुटवा से अरे कोन स्वाद मिलतै? जोरी मिलल छै, जोरी। हमरा अंगना गाल छले कनिया कनी कुछ हाने खाय ल दियो, हमर बाप के खोय लगले धोची। हां केहन छै? गे त उ त हम बेटी देख जान गेलै, अब त बड़ा बेइज्जती करते हमरा। अब बेइज्जती की करते? आइ हो हमरा बिदागरी करवायल छले कि नया मियां खोजायल छल तू? आइ हो कहानी चुप रह तू, तो हमरा से बाद में बात करबे काका। हाँ। ई की करथिन? आइ हम त कहै छी हमरा अंगना आइ के बाद ई बुढ़िया देखाय नै पड़े। अहाँ चुप रहू कनिया, एकरा जे सजा देब, जे सजा देब हम। चल चल आइ तोरा हम बच्चा द देबो। 4-5 दिन हम जजमानी करेला नहीं जाब, लेकिन तोरा सबसे पहले हम ठीक करबो। चल चल तू पहले जा। ये रे बा ये चरा पटेली हम जा छी, हमरो काम काज बहुते खा जा। तू तो हमरा बजाबो नहीं, आइ सब बेटिया बाप के रिश्ता खत्म। जा खत्म। हमरा बिदागरी करबा आयल छला तू? आइ भतीजा के मुरन में हम जइतो नचतो गइतो, आइ ना कन कटा के धो देला सब कोई हमरा थू थू करत कि चरपट्टी वाली के बाप ये हन छै। आइ छोरी मोगी के पीछे जाय छै, कते हमरा लोग दुसत चुल्लू भर पानी में डूब रहा समधियाना में आबि के ये ना करे छौ। हमरा तू आइ के बाद बजाबी नहीं। अरे मुरन जाओ तेल लगबा, हमरा नहीं जाय के नहीं हर, तू अपन काला मुंह लकर निकल जाय लस, निकल जा। अरे तोरी बे बुझा कते बात कह देलक हमर बेटी। आय अब की करतियै हमहूँ? हमरा बहु नहीं मानदान करै छलै सब्सक्राइबर बाबू, तऽ हम अपन जोड़ी खोजलियै तऽ कोनो गुनाह केलियै? अहाँ सब कहियौ तऽ कनि नहि नहि ने मिलबै छलियै। आ से देखियौ हमर बेटी कते बात कहि के चलि गेल, लेकिन सही बात कहलकै। कर कुटुमैतामे आयल छियै तऽ इज्जत कनि बचा के राखै के चाही हमरा। आँय आ से हम इज्जत गमाबै छलियै तब ने हमर बेटी हमरा एते बात कहि देलकै। आइ मान सम्मान नहि रखलियै अपना बेटीके, आ देखलियै केहन गलत काज करे लगलियै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कर कुटुमैतामे जायब तऽ एहन चालि छिछा लऽ के नहि जायब, नहि तऽ कतहु बेइज्जती भऽ जायब।